ढेर मारलकै। अच्छा सर हम 5 मिनट में की जाने गेलियै कोन दिन कानून बनल छै कि जो बियाह केला के बाद पत्नी या कोन अरे अरे मंगला एकरा मार दलकै ढेर आइ बाजार खसला उठा उठा देखी कखनी से मारली रे मारिए त मारली एकरा उठा कथि उतारियो उठा त कथि करियो मार दलकै मौगी का गो मार दलकै ई बाजार खसुआ रो दिन लगुआ कहीं हमरा नजर के सामने से हट के रहे। जब ये हम घर में आबी तो साइड भ जाए, हमरा नजर के सामने नहीं रहे के चाहिए। अरे करो ठीक है एकरा की करिए कतऽ के दे आबिए दही जतऽ से ले ततऽ नहीं दे आबे मुल्का दही लाना छै एकर बाप सौसे गाम से बेसी सामान देना छै हमरा। हां त सामान के हमरा पसंद चटिया सामान के भूखल तू छै ही, लेकिन हम ने एकरा रख सकै छियो। तोरा तो ने रखबी त हम रखबे रे। हां तू रखी तो हां रखी हम ने रखबो हमरे बहु छै हैं उ त तोरा चक्कर में तोहर इज्जत प्रतिष्ठा बचावे के लेल एकरा से बियाह के लेल तो कखनी से मारलकै मुनका डांगेल के है लाठी लगा ए लाठी लगा तोरो डांगे देबो मंगला हम तू चीन के राख हमरा। एकरा समझा बुझा दी जखनी हम आबी हमरा सामने में खड़ा नहीं रह, अगर रह लो फिर सोचली हमरा से बुरा कोई नहीं होत। कोनो से आबै छै डांगबा लगै छै कुछो नहीं कहलिए। सुनो ने तनिया खाली कतऽ जाइ छी कहलिए ने ओहिले मारलकै ते ऐसे में मारलका टांग पकड़ के उधारी छलै। ई बाजार खसुआ नहीं त दिन लगुआ के कोई न पूछते। चल घर चल त हमे छै ने तू टेंशन नहीं कर ना हम रखबै ना हम क्या न छै ना चल त घर ई कतऽ गेलै बाजार खसुआ एकरा डांगे देबै हम कतऽ चलि गेलै जाके देखी ले कतऽ जाइ छै जाइ छी के काकी होतै दसमी काकी होतै दसमी काकी। हां ओ भेट घाट करै ला। हां किछु काज छी। ओ काज छै तऽ ठीक छथिन ने? हां ठीक छी। तऽ बहुत दिनसँ देखो ने हमहूँ तऽ ठीके छी तब ने मिललियै ने से कहू तऽ पहिले आ बहुत दिनसँ ताकै छलियनि लेकिन नहि भेटै छलखिन। की कोनो काज छलै जे? काज की रहतै इएह हाले समाचारे फल्लाँ चिन्ना सब कुछ और की रहतै कनी जाइ छियै हमर बौआ चलि गेल छै न लोकके आदतो रहै छै जतरा पर टोक दिअ के काजो नहि रहै छै तऽ जतरा पर जेना अहाँ हमरा टोक देली जतरा बिगाड़ल ते देखियौ खराब मन से नहि टोकली हन मुँह कान नहि चमकाउ से कह दै छी मुँह कान चमकाबै के मुँह हमर या तऽ हम नहि चमकातही अहाँके चमकाबऽ दिअ अहाँके चमकाबऽ दिअ तऽ चमकातै ने तऽ किया हरा के देबै चमकेतै तऽ नहि मुँह लगा जब तक तो जतरा बाहर निकलै छै तब तक टोक देतो पर दो टोक दो तखन अहाँ टोकै छी तखन बड़ नीक लगैया ना जाके खराब छै तऽ नहि टोका करू के खराब कर। ए रे रे मंगला सुन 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 भने मिल गेला रास्ते में की मतलब एगो हमरा बात समझ में ना आवे है। तोरा गांव में जे है तोरा जे शादी भेलो तो ओते ककरो लेन देन नहीं भेले तते भेलो आ तैयो तो अपना कन्या के मारे पीटे छी से उचित तोरा बुझाय है? लेन देन लऽ हम कथी करबै दान दहेज लऽ के कथी करबै हमरा लड़की नहीं पसंद है तैं दुआरे मारे पीटे छियै। भौजी तऽ कते नीक है कते नीक है देखै छी मुँह कान केहन कारी खुटखुट लगै है हमरा से तो सुंदर जरूरे हो तऽ तोरा से सुंदर तोरा में मैच करे हो तऽ की हम कहली? हां तू ही कहली त तोरा में मैच करतो लेकिन हमरा गर्दन में ढोल बना हमरा ई हजम मार पीट नहीं करे केहनो हो तब घर वाली हो रख घर वाली नहीं है उ त माय के बलजोरी जबरदस्ती करे पर तब हम के लिए नहीं त हम बियाह करती के नहीं की बुझली और नहीं तो हम ओकरा रखबै ने कुछ दिन के बात है मारबे पीटबे अपने घर से निकल जेबै दोसर बियाह नहीं करही हम जे सलाह दै छौ मान कनी। मूड खराब क के धऽ देने। काकी नहीं छथिन? आथिन नहीं छथिन। ओ असगर छी? हां असगरे छी। तोर काज छलै? कोन काज छलै बस काकिए से काज छलै। की भेल मुँह हाथ मनुआल लगै बेटी पुतहु के कहै छी जे पहिले ओढ़ले खाइले पीले नीक लगै छै की भेल? की हेतै मन तऽ खराब लोक ओढ़ै छै पेन्है छै सोलह श्रृंगार करै छै सैये ले न अगर ओहे से पैर के जूती समझ लेतै बहू के तऽ कोनो वैल्यू कोनो इज्जत रहै छै ओकर। ई की कहै छी मंगला बुआ किछु कहै छ? हाँ ई तऽ जानै छथिन जे भोर टोला में हम केकरो से नहीं बतिया खतिया छी केकरो कुछो नहीं कहै छियै इहे छथिन जे आबै छथिन कहियो घर लगू तऽ मन के बात की है टोल पड़ोस में कहै छै लोक के घर में उ आग लगबै छै कोनो तऽ मिझा मिझाबऽ जाइ छै आ अहाँ के मतलब घर में एहन होइया? देखियौ बेचारी सास तऽ भगवान हमरा हीरा देलक माय सब भी बढ़ि के कदर करे किछु नहीं कहिया आइ तक हमरा एगो गारि नहि देलक भोछियो छिछिया ही निकलक ओ ओहन विचार के छिपते नहीं छथिन लेकिन से हमरा ठिचोरी के मारि मारैया हरदम। मंगला बौआ ओकरा गोर कन्या चाही सुंदर कन्या चाही। देखियौ ई तऽ नसीब में लिखल है जकरा लोथ लांगर लिखल रहै छै तकरा नहीं होइ छै बियाह दान। हां एक राति टोकबन बजेबन खाइयो पियो ला कहबन त चोरी के मार। ई त रिश्ता ऊपर से बन के आबै छै त मंगला बुआ के ई सब नहीं करऽ के चाही। एगो बात कहू, वहाँ लूल लांगर त नहीं छै, अहाँ के घेक त नहीं लटकल य। उहे बात हमर सास कहलखिन। आ गोर कारी त भगवाने रहथिन। कहै छै न हम अपने एते उजर छी तो किया मा करके सब बियाह क देली, तू कहली त तू राखी हम नहीं राखबे। देखियो ई चीज त पहिने बाजऽ के चाहिए ना। अब ककरो जिंदगी मतलब तबाह नहीं करऽ के चाही। बियाह दान क लेलिए, अब एना करबी त होतै। खैर सुनू, खाऊ पीऊ नीक जकाँ रहू, भगवान पर भरोसा रखू, आइ न काल्हि हुनकर मत बदलतै, नीके हैत। बुझलियै? जाइ छी बड़का छोटका के आशीर्वाद सब। हाँ टेंशन नहीं लेब, लेकिन ई गलत करै छथिन, एहन नहीं करऽ के चाही। पूरा जीवन तऽ अहाँके बाकिए यऽ, टेंशन नहीं। ना ना हम किया बाजब। जाइ छियै देख काका। हाँ कतऽ जाइ छथिन? गोर लागै खूब खुश रह। ठीक छथिन ना? हाँ हाँ ठीक छियै। देखथुन एगो बात हिनका कहऽ चाहै छलखिन छियन, माने गाँव समाज के एगो प्रतिष्ठित आदमी जे होइ छै से तऽ इएह छथिन। हाँ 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 कह कह ने, की बात छै? देखथुन ई जे शनिचरी जे छै मंगला के कनिया, हाँ। हमरा सुनऽ मे एला जे माने ललिया कहलकै हन बोरा के, बोरा बौआ नहि छथिन? हाँ हाँ कह न। जे तत मारि मारै छै, एत मारि मारै छै जे की कहियन गाय गदह जकाँ। ओ मंगला अपना माय के मारै छै? नहि, कनिया के मारै छै, बुझलखिन? माय के मारतै नया बियाहे भेलै हन, एक साल बियाह के भेलै हन, से कहत पहिले। मारै किया छै? बियाह कते धूमधाम से केलकै, जे मंगलकै ओकर में सबटा ओकरा देलकै, तऽ फेर में झंझट कथी के छै? आब कथी के झंझट है से नहि कहबनि। आब मारै के मोन रहै छै लोकके तऽ कहै छै कानै के मोन भेल तऽ आँखिमे गड़ल खुट्टी तऽ गाय गदह जकाँ डेंगा दै छै। तऽ ई सब की करै छथिन से कहत पहिले। जाकऽ ओकरा कहथिन ने जे हरो तू किएक मारै पीटै छी, एहिसँ संस्कारहीन होइ छै कि मोन चढ़ल बर तऽ हिनको बेटा पुतोह मारतै अपना कनिया के। ई बात तोरा ललिया कहल? ललिया कहल कह? ललिया हमरा नहि कहलक। हाँ हमरा की कहै छै ललिया कहलकै हन बोरा के, तऽ वएह बजलखिन बोरा बुआ। अच्छा तू चिंता नहीं कर, ई जे भऽ रहल छै तऽ बड़का अन्याय भऽ रहल छै। काल्हि भने हमरे घर वाला नहीं नहीं हमरा एकटा कह, कतौ बाजार हाट से उठा के नहीं ने आनलकै, अपना पसंद से ने केलकै बेटा के बियाह, तखन किया मारै छै? सेहा ने बुझथुन जे बियाह कला में बियाह के लऽ आनलकै हन, अखन देखथुन डेंगबै। अच्छा कोनो बात छी काका, बुझल हमरा बहुते काम छै। ठीक छै ठीक छै, हम देखै छियै। हाँ आ ई यदि भऽ रहल छै ने एकदम अन्याय भऽ रहल छै, एकदम तू चिंता नहीं कर। छोड़ हमरा घर में टेंशन दैत रहे। काकी गोर लगै छियै। खूब नीके रह कनिया, जुग जुग जी। हिनके ओतऽ गेल रहियै हमरा ठिना। हाँ कहलियै भेट कनि कऽ अबै छियै। कह न। कहलियै ने कि पुतोह केहन भऽ गेलै ने, एकदम कारी खोना ठीक लीवर के लगै छी। अब की करबै कनिया, हम खाय पिए के तऽ ओकरा तकलीफ नहिए दै छियै। आ एकटा बात कहियै, कहबनि तऽ तमसा जैथिन। लेकिन नहि, कथी लए तमसेबै कह न। एते धूमधाम से बेटा के बियाह कैलन, बड़ी धूमधाम, डीजे कार मूल कथी लए गेलियै। लेकिन मंगला बुआ एते जे मारै छथिन हाँ घरवाली के, ई नीक करै छथिन? कारीगर तऽ भगवाने रहथिन। आ उ बात छोड़थुन काकी, चचा कते गोर रहथिन हाँ, आ हीन कते कारी छथिन, तऽ की चचा हिनका भगा देलकै? हिनका धिया पुता नहि भेलै? भेलै ना। हमरे कोख से उ गोर भेलै आ हिनके कोख से उ गोर भेल तऽ की माय कारी छै तऽ भगा देतै घर से? से कहूँ भेलै आ भगा देतै, जे लिखल रहै छै तऽ भए गेल। घर गाँव में काकी चाँइ चाँइ ई बात भऽ गेल, भरि गाम जानि गेलै ना। आब एगो बात कहथुन, गाँव में जे चाँइ चाँइ भेलैया तऽ असगर मंगले बौआ के नाम थोड़ी होइत होतै, हिनको नाम सौनाइत होतै। हमरो नाम पहिले सौसे के नाम अबै छै तब से के नाम अबै छै। पहिने तऽ सौसे के नाम आबैत वएह ने। तऽ कहलियै कि बेटी पुतोह के लोग बिलमा के रखै छी की जाइ छी न अबै दोसरा दिन हमर छोरा कनै हेतै। कनिया की करबै, ओकर दिमाग छोरा के घुसैत गेल छै। माय छथिन समझैहथिन बुझिहथिन। हम तऽ नहि दुख दै छियै कोनो चीज। हिनकर नाम नहि कहलकै, कहलकै साउस तऽ हमरा माय जकाँ भेटल। आब काकी की हेतै, आब आब छोरा कनै छोरा के समझा दियौ। ठीक भेटथिन हम समझाबै छी। जा माय गई फेर देखी तोरा हम कहने छलियौ ने, कहने छलियौ कि तू हमरा खाना उना देल नहीं पूछिले। दिमाग तोहर नहीं काज करे हो, दिमाग तोहर नहीं काज करे गे, दिमाग तोहर नहीं काज करे हो। हां तोरा कहने छलियौ ने? पूछब त के पूछत? हमर माय कत गेलै? हमर माय पूछत खाय के लिए कुछ भी होते हमर माय कर, तू कथी छी पूछे वाला के? त इहे मन में रहे त के ने सिनूर देबेर में कहलिए जे हमरा नहीं लड़की पसंद, हम नहीं देबो। कथि ला हम कहने रही हमरा नहीं पसंद छले की बुझली जबरदस्ती तोर मैं आपके गोर धारी पकड़ के तब बियाह कइको हमरा घेग लटकल छले बौक बता छली नांगर लूल छली त बियाह नहीं होय छले लेकिन यहां नहीं तू मुंह लगा बे तू मुंह लगा बे पकड़ के तोड़ दो हाथ तोड़ दो तोड़ दो मार छत पर भेज जाइ छै हमरा बाबू के आब फोन करके सब बात कहै छै बहुत अंत भ गेल रोज रोज माल जका सभी पत्थर में डेंगाबैत रहैया जाइ छियै खेत देखै लए बहुत दिन देखला भऽ गेल की भेल भन भने जाइ छियै किया देखियौ भैया भन भनाइ तऽ हम नहि जाइ छियै समाजमे जे अहाँ सब रहै छियै से की करै छियै से कहू पहिले ई मंगला जे ई फेचा छौड़ा छै अन्याय जे करै छै से नहि अहाँ सब देखै छियै अरे मंगला के रोज रोज के कहानी ओकरा घर के ई भए गेल छै कोनो एक दिन के कहानी छियै हम सब समाज में मान लिअ देखै नहि छियै तऽ केना टिकल छै अरे देखै नहि छियै तऽ कनिया के रोज रोज गाय कतऽ जका डेंगबै छै आ से नहि कहि सकै छियै जे हर डेंगबै छै कनिया के ओहि खिन में हम सब नहि रहै छियै जखनी जाइ छियै पूछै लए तो छोड़ा कहै छै हम किछु नहि कहलियै किछु नहि कहलियै एना थोड़ी होइ छै ओकरा गाँव घर में जे हल्ला होइ छै तऽ सब सुनै छै कि नहि तऽ हल्ला होइ छै तऽ जाके कहबै ने जे किया कहा तू एना अरे महाराज हल्ला तऽ होइ छै लेकिन हर समय तऽ घर में हम सब रहे नहि ने छियै हमरा सबके सामने जे दिना पड़ि जेतै तै दिना मारिते मारिते मारि देबै मंगला के एहि सबसँ संस्कारहीन होइ छै कि नहि काल्हिखिन अहाँके नहि बेटा कनिया के मारतै ई सही बात छै ई तऽ गाँव घर के बेटा नहि मारतै सब मारतै ई गाँव घर के नाश करे वाला बुद्धि एकरा मंगला घर में चलि आयल छै पूरा समाज गंदगी कए देतै गंदगी जाके कहिहथिन नहि भऽ रहल काका गोर लगै छियै की आशीर्वाद दियौ आशीर्वाद की दियौ देखा गोर लगले तऽ आशीर्वाद नहि दऽ सकै छ गोर किया लगै छी से पहिने कहत हमरा एहि दुआरे कि तू बूढ़ पुरान छा कनी हमरा से उमरगर छा तऽ अपना से बड़े आदमी के इज्जत करे के चाही हां इज्जत करऽ के चाही संस्कार दुआरे आ जकरा में संस्कारे नाम के चीज नहि होय तऽ ओ तऽ झूठे ककरो पैघ के गोर लगै छै ई कथी तू कहै छ कथी कहै छियै हैं तोरा नहि बुझल छौ अरे एकटा बात कह आगि के अग्नि के साथ फेरा लऽ कऽ आ पति पत्नी के रिश्ता होइ छै आ गोर आकारी जे छै ई सबटा ऊपर से जे लिखा के अबै छै ने ताहिठाम तय होइ छै अच्छा तऽ हमरा कनिया के बारे में कहै लए चाहै छै ने नहि नहि तोरा कनिया दिया नहि तऽ की तोरा माय दिया कहबो हैं देखा जे बजला से बजला दोबारा नहीं बजिया जे बुझला ने हाँ। अब हमर मन के इच्छा है हम केकरा रखिए नहीं रखिए केकरा अच्छा, पसंद अच्छा, करिए नहीं अच्छा। पसंद करिए हाँ। ओ के बीच में तोरा दखल अंदाजी करे के जरूरी है से बात है एहि के मतलब नहीं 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 के मतलब तू हमरा मुंह बंद कर चुपचाप रह उंगली नीचे करा मुंह बंद कर उंगली हम तोड़ देबा सीधे अखन हम उंगली देखेलियो हा एकैटा आ दूटा उंगली जे देखा देलियो ना तैया सीधे जेल में रहमे कथी के कथी के जेल में रहमे तू आइ जे कऽ रहल छी ना कथी तोरा देखा दे सही कर रहल छियै सही कर रहल छी आइ काल्हि के जमाना में देख लड़का लड़की सामने सामने फेस टू फेस देखा के तकर बाद बियाह शादी होई अच्छा हमरा चोरा छुपा के दोसर के फोटो देखा के दोसर से बियाह करा देलक ई सही केलकै दोसर से बियाह नहीं करेलको बियाह ओकरे से करेलको आ बियाह करा देलको ना त तोरा राखऽ पड़तौ तोरा हम नहीं रखबा नहीं रखबी नहीं रखबा ए तू देख लिहा नहीं जाके रख लिहा तो अपना अरे राखऽ त पड़बे करतौ देखी ना अब हम पड़लियौ हा आ देखै छियौ केना नहीं रख कहाँ जाइ छी कनिया जाइ छी कनि दोकान पर गेल छलियै काकी ओतऽ किछो किछो सुनै छथिन इन गाँव में हाँ किसी सुनले हन हल्ला गुल्ला सुनलो हन बाप रे जुल्मे नहीं छी हैं बहुत जुल्म भऽ रहल छै ककरो अत्याचार जिंदगी कऽ से रहल खेलना आई कइन बार के बात छी छौड़ा मंगला के दुनी कहै छी हम नहीं रखबै ई मौगी के कनि रंग में कम छी सब काम काज करते छी मारे पाती पाती कोने छलियै भैया कनिया आ ई बात हम मंगला के मतरियो के कहलियै ये काकी भेंट भेल छलखिन हँ तऽ हम कहलियै ये हिनका घर में हिन दोसर के पंचायती करऽ जाइ छथिन टोल पड़ोस में आ हिनका घर में अपने ढोल सनाइ बजै छिन बात तो सही है लेकिन घंटी काका सेहो हमरा बजलखिन हे एना एना बात है कि देखियौ के तरह के बात कऽ रहल छै मारै छै बड मंगला ओ जेकि कोनो चीज के कमी नहि केलकै दान दहेज सब कुछ देलकै आ संस्कारी लड़की है आ तब जे है से कहि रहल छै कि एना बाजी करबै उ करबै ई बात ठीक नहि होइ छै। ठीक नहीं होइ छै। हमरो मिलै छै त हमहूँ समझाबै छी। जाओ उ समझैला से नहीं समझावाला छी। पूरा गांव में ढिंढोरा पीट देलक। नहीं नहीं लाउड स्पीकर ल के पूरा गांव में तू हल्ला केने घुरै छी जे हमरा सैं बने कोटाई करे है। हम कत जाय छी? तू घर में तू जब तक रहबी तब तक तू काल बन के रहबी, पूरा गांव में तू शोर करबी। ऐसा नहीं कहो तोरा हमेशा हमेशा अन्ना तो ठीक कभी अन्ना खड़ी हो। ए रे तोरा जे ठोर दाब दह के मार देलकै एगो मौगी ठोर मार देलकै एगो मार देतै ई नहीं जिया देतै मौगी के। ई सब के प्रचार नहीं घुरे हो गांव में जा जाके पूछी त कोन मौगी छोड़ी तर बैठे हो उठै हो। तू त करबे करै छी तहिना त घिनेतै न रे घिनौन मारे कहीं घर से निकल जतै घर से कहीं निकल। अरे निकल तू निकल हे देखी मार देलकै हे देखी मार देलकै मौगी घर से हाथ तोड़ देबो अखनी हम। बाजार खसुआ नहीं त मौगी के देखा नहीं सकै छै एको रति कोनो शक्ति और है छै कि एकरा उठा दे मौगी के मारे ला भी फेर एकरा तू कर छी। चल निकल ए ए ए ए निकल बाहर हट निकल घर से तू। ई देखा नहीं सकै छै मौगी के एको रति कोनो और है छै कि धा के डंगबे लगै छै माल जाल जका। बाप रे की भ रहल छै? मारे छै कनिया के उठा दे। तू नहीं सुधरबी रे ई के छै? ई ककरो बेटिए छै ना? की भेलै यौ की भेलै की हाल है? ककरो बेटिए छै ना? ककरो हेतै यानी जेना मन हेतौ तेना मारबी तू एकरा। हैं की भेलै कथि के हल्ला छियै ई त यौ दादा हम जे पहिले कह रहे छोड़ा के हम एक दिन समझेने रहियै ई बात। रोज रामा खटला होइते रहे रोज के एकर नाटक भए गेल छै टोल में आ हमहूँ समझाबै छी। दिमाग नै छै ओकरा पास में कतौ दिमाग हमरा दिमाग तोरा नै छल जोहन से तू हमरा बियाह करा देला। अरे हुनका कथि नहीं रखबी ना? ए सुनै एकरा नहीं रखबी। नहीं हम एकरा नहीं रखबी ना। दोसर बियाह कर बियाह कर दोसर दोसर बियाह दोसर बियाह। अच्छा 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 मोर बच्चा रहल छै। एकरा जे छै सब गाम घर में रह के नहीं छै बुझला ना। एकरा जे छै 2 4 10 साल 20 साल जेल में रहतै ना तखन एकरा मोन लगतै। एक मिनट एक मिनट दोसर के चली बेटी एक मिनट रुक। हां हां घंटी काका जे कहि देबै एकदम एकदम ठीक छै कहू। हम दरोगा जी से बात कर बात करू। हां ओकरा जेल में बंद कर दियो। हम बात केने छलिए कल के हमको सर फोन कीजिए ठोकेते ना तब बाप से भेंट है तो तोरा नीक लगतो ने। हां सर प्रणाम जी जी हम घंटी चुप ना। हाँ वही बात है सर। तो सर आइए ना। नहीं आज आज तो मारिए देता सर। और इसको 2 4 5 10 साल के लिए भी और सजा है आज छोड़ दियो आज नहीं बोला। नहीं नहीं जेल में जतै ना आज मिला करे जेल माफ कर देखै ना फेर मार लकै है। अच्छा सर हम 5 मिनट में कर जाने के लिए कोन दिन कानून बनल छै कि जो बियाह केला के बाद पत्नी या कोनो तरह के घर में ककरो संगे अत्याचार करबी त घरेलू अधिनियम के तहत जे छै हां मारि पीट करऽ के लेल कएटा धारा छै 10 साल के लेल जेबै 20 साल के लेल जेबै तकरा बाद बियाह करैत रहियै ना गोर से ढोल बजा दे अरे अरे से कनिया पसंद नहीं छौ त बाप माय के पहिले कह दी डिबिया भारती से बियाह कह दे कोनो घेग लगतौ। ए कथि छै एकरा में? कथि छै एकरा में? एकरे से करतै बकलेल हाथ ई त कारी छै एकर बियाह नहीं हेतै। एकरो बियाह भेलै एकदम गोर हैं कनिया नहीं नीक घंटी काका एते सुशील लड़की एते सुंदर अहाँ के पवित्र जल के मां के सेवा करे सुबह। अरे लोग कहै छै हमरा घरेलू लड़की लड़की चाही हैं घरेलू लड़की दिया कथि छै पढ़ल लिखल बाप राखतै की करबी ए हम किछ नहीं राखब समाज में मारते मारते रखबो। सर हम राखबै हम एहन सुंदर पुतोह के नहीं छोड़बै। बौआ घर में रहबी से बता। देखि एखनो समझाबै छियै नीक जकाँ राखबै एकरा कि जेल जेबै कहियो। देखब ए हाथ के 5 अंगुरी एक बराबर छै कोई गोर छै कोई कारी छै कोई सामला छै हमे जे कारी सबके बाप केना राखलकै हमरा हैं तोरा माय के एते प्रतिष्ठा गांव में छ आ तखन तू एना करै छ। आ काका अपने गोर रहथिन आ काकी श्याम भेलखिन त नहीं रखलखिन तकर बाप छोड़ देलकै हमरा। ए 8 दिना कनिया नै भेटतो तू कुते बिलन है हाड़ी ताड़ी में मुंह रगड़ न फुरबी रगड़बे करतै। घंटी काका खराब हो जेतो। घंटी काका अब यो मौका छै बुझलियै जल्दी बजाउ ना फोन क देने छी कखनो चलि आ छै इनका सुधरै के। बौआ कने ठंडा मन से सोच बुझलक ना हैं ई सब के ने किछ नहीं हेतौ पूरा गाम घिना रहल छ आ यह कनिया जे छै तोरा जीवन भर के लेल अखने तोरा खराब बुझाइ छ आ जेना जेना समय बीतल ना त तू कहबह कि यह कनिया हमरा सबसे नीक। गोरकी एतो ने उताने चलतो माथा पर नुआ न लेतो कहियो हमरा पुतोह के माथा पर नुआ खसल देखना है लेकिन मन केन के मारना छै आ पीटे बेर में केना करे रे रखबे एकरा रखबी ना निक सा हम कोनो जेबे मारबी त नहीं एकरा आप झगड़ा लड़ाई कहियो मारपीट सुन ली एकदम नहीं हेबाक चाही नहीं एकदम नहीं हेबाक चाही हम अब नहीं ना सुनबै सब बात हैं नीक से हंसी खुशी हम जे किछ कहलियो बर जानि क बर दाखिल के लिए अगर तोरा किछ खराब लागल हेतै ते हम हाथ जोड़ के गलती की केलखिन ना तू पहले हमरा पाप चढ़ाबै छ छोड़ दे हमरे से गलती ककरो घर उजड़ा से बचलखिन ए दरोगा साहब के मना कर मना कर दियो मना जात न ओकरे मना कर दियथिन नहीं नहीं कहियो समाज में बात सर सामाजिक स्तर पर निराकरण भ गेलै सर हां समझौता हम सब कर हां हां समझौता भ गेल हां रखतै सर नहीं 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 अहाँ के नहीं कोनो जरूरी छै आ ठीक छै सर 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 प्रणाम प्रणाम सर प्रणाम चलू घर निकल ले जाओ अपना चलो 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 अपना घर चलो ले जाओ हे आइ से बढ़िया से राखी हमरा जाइ छियो बताओ ओकरा बियाह भेल त छोड़ ए ओना नहीं है तो एहि खुशी में एकटा बड़का भोज तोरा लगतौ देबै मुखिया जी हम देब अहाँ आ मांगला सबके नो दै लायक देबै चलू बियाह में केहन के भोज खिएल रे ओ सब बढ़िया भोज खियाब हमरा से गलती भ गेल हम नहीं अहाँ के समझ पेलो पहचान पेलो एते मार मार आज तू एना नहीं करती हमरा द्वार पर ओते आदमी आबिते रे घिनौन मारे कहियो आयल रे हमरा द्वार पर लोग आयल रह की करबी गलती भ गेल चल दिन लगुआ नहीं त